भौजी, अये भौजी। हाँ हाँ। अये इम्हर आउ ने, लेबै नहि? कथी यौ? है, हम दूध वाला छी तऽ दूधे ना देब कि कथी देब? दूर जा, हम तऽ कुछ और समझ है, गेलियै। एना सेट सेट के किया बजै छी? दियौ, दे द, दे द दूध, दे द, दे द दूध ताजा, पियला के बाद में आई खूब मजा, दे द दूध हो। लेला लेला दूध, लेला दूध हमर ताजा, पियला के बाद भौजी आई खूब मजा। दे द, दे द। लेला लेला। दे द, दे द। लेला लेला। द ना। ल ना। दियौ ने या। दै छी भौजी। धारू ना। एक सेर पूरे या ना? हाँ, पूरे या। हाँ, सब जल्दी। लिअ, अहूँ पियू, अहाँ अपन मरदो के पियाउ। जा, अहाँ तऽ सब दिन के मजा खुआ रहिए गेली या। सब दूध दियौ ने, एतनी दूध में हम की पीबै? हमर मर्दवा के पीते, मर्दवा तऽ बाहर में छै। कनि हम अपनो ला राखि लेने छी। तू जा, सुनू ना। की कहू आ ना। काल्हि खुना 2 लीटर दूध लऽ कऽ आयब अहाँ। अच्छा। आ हम पेड़ा बनेबै 1 लीटर के। 1 लीटर तऽ हम रोज पियै छियै, लेकिन हमर घरवला पैसा भेजै छै, कहै छै कि जब तक हम अहाँके पास आबी आबी, तब तक अहाँ बॉडी बना कऽ राखू। ए भौजी। आँय? देखी, एहन एते एते जे हम अहाँके दूध दै छी, कनि मरद के पियाल कर, एकदम हट्ठा हस्त पुस्त बनायल कर हमरा राति माजा। जा, सुनू ना। की कहू कहली ने? कि से हिसाब किताब काल्हि कयने या जे ठीक पैसा छै, ओ भेटत। हिसाब किताब ला अहाँ केला टेंशन नहि छै भौजी, जब अहाँ छी तऽ हिसाब किताब दीदी, की हमरा होतै? दूध दियौ ना। दूध हम किया अहाँके दौ? आँय, सुनू ने बौआ। कहू तऽ ना। सब दूध आज ले लेलियै अहाँ, तऽ हम कथी लेबै? तऽ अहाँ ने खाली ककरा तऽ हम कहने भूलै रहबै? छलियै। ए, तऽ किया ने काल्हि कहलियै? हम तऽ काल्हि ने बौआ अहाँके कहने रहौ बेसी के दूध लाबै। हाँ। रखी। आँय, भौजी। अच्छा, हिनका लग नहि चाची। काल्हि खुना। ठीक छै। से ठीक पहिले छै। बताउ चाची। जाइ छी भौजी। हाँ, काल्हि हिसाब किताब ने हम दऽ देब ठीक पैसा। छै, ठीक छै, हम जाइ छी। जा। चाची, से पहिले बताउ, हमर माय बुढ़बा के तऽ अहाँ ठकि लेबै ने? ओहो, तो तऽ एना बोलै छै जेना कि तोरे बाप बेकानेर से पैसा भेजै छौ। हाँ आ तऽ? हम ओकरे दूध पैसा के दूध पियै छी की की? केकर पैसा के पिए छियै? हमरा के हम ठकि के देबा? अहाँ के से 5000 कमाए है तऽ बड़ गुमान है ने? बेटा के ओइ छन्ना बोलल कहियो कह दैत हँ कि हमरा दियौ, हमरा दूध। तोरा कथी ले दूध दिए? हैं, पैसा के नहीं छै अपना से के आ दूध पियाइयो तोरा? भगला के बकलल हो कि हम दूध दियो तू? के अहाँ तिकन थियै तऽ कह गेलै छै ने, बतैयौ छै, हमरा दियौ दूध। जो ने, से के कहिए रुपैया भेटतो आ 1 सेर की 2 सेर का पियल कर। ले रे, तू तू लेके आ, हम दाइ थियौ। जो। जाइ छियौ, खाइ बाबा, सुतल कनिया। रहबो, ओएह में चाची, दूध पियै ले। देबा कि नहि देबा दूध? तोरा माथा ने सठिया, हमरा इतने बात दूध खाए के तोरा मन छौ बौआ रे, तो तू अपना बाप के बेकानेरी में जे छौ तऽ बहु पोता के फोन करिहे हैं आ कहिए, बाबू हो, 500 रुपया हमरा भेज दऽ, हम दूध खायब माय बेटा दुनू, बुझली? आ हमर से जे बकरी नेरी से रुपया भेजै छै तऽ तोरे दुनू माय बेटा ले नहि तऽ भेजै सुनू छै। ने चाची, सब कुछ लेल तऽ एक छियै, दूध खाय ला लेकिन भिन्न छियै। हाँ, तऽ खायब नहि तऽ की बाबा? खायब कोनो नहि तऽ गलत की? बोलिए हन? अच्छा, चो ना बौआ, चो ना, आ चल जो, की करबी? हाँ। बाबा, नहीं, हम आइ दूध लइए के जबा। नहीं ना, आ हल्ला गुल्ला नहीं दूध कर, लै लोग छथिन, सुनतो तऽ दूध। की कहतो? जो। जा बाबा, देख, आइ हमरा चाय बना के खाय के मन छलै, बिस्कुट अरे करे। तऽ ठीक छै, जो ना, तो जो ना। जा। जो। आइ अरे कनिया, मोन फक फक करे। हाँ। देहमे एको रत्ती शक्ति नहि भेटै। सहिए कहै छथिन। बुझल? हाँ हाँ। कहलियै जे कनि एक गिलास दूध औंट कऽ हाँ। आ एक रत्ती ओहिमे चीनी मिला दिहऽ। नहीं नहीं। हाँ। चीनी कथी ले? आ हमरा बोनविटा मिला देबनि, हॉर्लिक्स मिला देबनि ओहिमे, कहथिन तऽ कनि ग्लूकोजो फेट देबनि, हैं? एना किया बजै छ? एना किया आँय? बजै छै? एक सेर दूध नहि हम एहि घरमे लै छियै, सबके मिर्गी उठै छै, जे सबके मिर्गी उठै छै। बाप रो बाप रो बाप रो बाप, ओने से उलेलही अयलै, दूध लाबै हम दूध, हमरा दूध ताही, हमहूँ दूध पीबै। हैं, ओने से छोरा जे छै से छोरा, हम तऽ दूध खयबे करबै, दूध बिस्कुट खयबै, चाय बिस्कुट खयबै। आ तोरा तऽ बुढ़ौ रे बेमारिए धऽ लेलकौ, आ तोर बीपी बैठ जैतऽ के निकाल में, तोरा हेजा चलि एतऽ के निकाल में, तोरा के निकाल में दौरा दिल के अयतऽ के निकाल में, तोरा मिर्गी के बेमारी उठि जैतऽ, है ना? हमर बेटा कमाइ छै, आँय, तऽ बेटे पाइ भेजै छ ने? आँय, ई माँगक सेनूर जे छ तोरा, से से ककरा बदौलत? हमरे बेटा के बदौलत। तोरा बेटा के बदौलत छ त ई खिस्सा तू हमरा नहीं कह, ई खिस्सा तू अपना बेटा के फोन क के कहो जे बाबू रे हमरा तू अलग से रुपैया भेज आ हम 2 सेर का दूध पीबो, किया कि हमरा बीपी के शिकायत भ गेलू है ना। हम अब ई दूध हमरा ले आबै छै है ना, और ई टा दूध सिर्फ हम ही टा पीबो, एहि में ना केकरो हेतै छाली निकाल के त हम दैये वाली नहीं छ, दूध के त सपने छोड़ दे जाओ। कहै भोग नहीं हेता, भोग नहीं हेता तोरा, बुझला ना। राख न दूध, फाटि जेता दूध, बिलाई पी जेता दूध, भोग नहीं हेता। बूढ़ बूढ़ माता पिता के जे लोग कल पबै छै ना तो ओकरा भोग नहीं होइ छै, आ भोग नहीं हेता। हम कहि देलियै हँ। तोरा हेतौ भोग, तोरा हेतौ सारा दुआ भोग, आ तोरा हेतौ भोग जे तू हमरा शराब दै छी रे। त हमरा जे नहीं देबऽ त तोरा भोग हेता, तोरा भोग पेट में पानि दूध भऽ जेता, पेट में पानि दूध भऽ जेता। छौड़ा फोन करतै हम कहबै, हम कहबै छौड़ा के। हाँ अपने हेता या 4 लाठी लगेता ना, नहीं तू हमरा दै छा, नहीं अपना दियादनी के दै छा। ओ पोता अछि, पोता जे मंगल करता कोनो दूध नहीं देलहक तो किया दिए? घर के मालकाइन हम छी। ठीक छै, मालकाइन मालकाइन हमर 4 लाख रुपया हमरा भेजै छै जे दूध पी के तू पहलवान रह। सैं के हम नहीं जन्म देने छियै, तोही बियने जन्म देलहो त जा मांग। हां तोही बियने छ सैं के सारा धुआ के जे भोग नहीं हेता, नहीं दबल। देखला ही बउआ सब कुछ तो जौरागिए, खाना पीना सब चीज तो जौरागिए बनै छै। आँ आ देखी जे दूध वाला आयल ओकरा दूध दऽ के चल गेलकै, आँ आ हमरा दूध नहीं देलकै। सेहे ना कहै छियौ, देखै उ दूध नहीं देलकौ, उ चाहे के जे बम पिलाट बनू, समझ ले। आ सब कुछ में हिस्सा लैला है लेकिन दूध दैला नहीं हिस्सा ना। आ तू तू घर जो, आ ओकरा भोग नहीं लगते दूध। घर जाइए हम चाय कथी के पीबै से बता त। अब से 5 रुपया वाला पुड़िया मंगा लेबै। हाँ। अब ओकरे बना लेबै दूध। ठीक छौ। बाबा के देलकौ कि नहीं? अब हमरा की मालूम, भगवान जाने बाबा के देलकै कि नहीं देलकै। ठीक छौ हम जाइ छियौ, भोग लेकिन नहीं होते। हमहूँ जाइ छियौ, गुल्ली डंटा खेल के आबै छियौ। ठीक छौ जो। साला के कहे त पड़ि गेलै भोग नहीं होइ देबै, लेकिन की करिए, दिमाग त लगबे पड़तै। अच्छा दिमाग लग टोटा गेलै, राखि दै छियै, थुपकि देतै। कहै नहि छै, कमैतै हमर से आ खैतै ई सब, ई सब खैतै। दूध हम दै छियै दूध, दूध तऽ आब उठा गेलै। आर अब जाइ छी कनि गाछी आर सब धो आबै छी एक रत्ती, मोन केना दिन करैए, पेट गुड़गुड़ गुड़गुड़ करैए भिनसरेसँ। तकर बाद नहेबै सोनेबै तब दूध पीबै तऽ ठंडाइयो जेतै दूध। जाइ छियै जल्दीसँ अबै छियै ओन्नेसँ तऽ खैबै पीबै। चिन्हा धऽ दै छी, जखनी पीढ़िया एने ओने भेल रहतै तब बुझबै, ओना तऽ नहिए अथी हेतै। नहि तऽ ओना तिलाइ तिलाइ घुसि जेतै। हमरा कहलकै दूध नहीं देबो, गे तोरा कहलियो ना भोग नहीं लगे देबो। अरे बाप रे, देख लै छी चाची के, है त नहीं, नहीं त एक बेर जे मारने छल त बड़ मार मारने छल। इधर दो के त एते नहीं देखाई दै। हाँ नहीं है कोई। बाप रे कितने दिन बाद धराल हन, आ से हमरा देखे पड़त दूध किन्नी है। अरे साला यहीं पर ही दाल है दूध, चूल्हे लग है, कोई है वो नहीं ना है। तो पिछले बेर चाहे चुतर फुला देत, सेटिंग लगबे पड़त। हट ना। हाँ हाँ आबै है। हे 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 आराम आराम से चो, आराम आराम से चो। हे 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 आराम आराम से चो। सेहो हमर चाची दिमाग लगा के रखे हैं। ए ए आ बाप रे, सुआइत दूध नहीं हमरा देत रहे, एते चिकन दूध है जे बाप रे बाप, 2 दिन लोग पियो तो मोटा के सिलट भऽ जेतै। बाप रे बाप, एहन दूध सबके नहीं मिले। बाप रे, बाप रे बाप, बिजोड़ के है। अरे बाप रे, चाची है चाची, खाई हो मोटाई हो। आहा। बाप रे, आनंद है आनंद। किनी देखाई पड़े है आर है की। ई बाप रे बाप, एते सनाओड़ है। अरे बाप रे, पूरा भ गेलौ तोरी के। हमारा से ज्यादा हमर चाची तेज रहते कि तू 360 छी तो तोरा से 364 ज्यादा हो छी हम। अब जा दे, जा दे घर। बाप रे बाप, गाछी वृक्ष दिसन गेलहुँ तऽ लोको आर बतिया लागै छै। की करी, जाय तऽ छियै धर फड़ायल मे, आब कोइ मिल गेल तऽ नीक बजाय बतिया लागलहुँ, लेट लागि जाइ छै। जा दूध नहि पियै छी ढारि कऽ, ता देह लगैया फक फक करैत रहैया। कनि पी लै छी एक गिलास दूध आ तकर बाद किछु करब। जा ई दूध के पी गेलै गे my, गे my, गे औट कखनी एतऽ धलियै आँय? आ घर तऽ लगले छलै, जहिना लगा कऽ गेलियै तहिना। आँय, ई कहत बिलाइयो तऽ नहि छलै घुसै वाला, कियाकि पर्दा लऽ कऽ घेर देने रहियै। ई दूध पीलक के? ओहो, आब हमरा समझ में है अयलै। हो ना हो, ई धोचिया के काज छियै, कियाकि दुनू माय बेटा रहै तखन से तनात दूध पिए ले। ये धोचिया पीने हेतै, हो नहीं हो, या धोचिया पीने हेतै। भैबा काटनी अगे मौगिया के गाय गाय लाली। की भेल? हँ? की भऽ गेल? की भए गेल? हाँ। आँय, दूध पियल भऽ गेलौ, पेट में कारण कछली गेल भऽ गेलौ। हम किया निकालली अहाँके दूध? ये मेघ में तू नहीं जाने छी। हमे मांगली नहीं, देली ना हमरा के दूध। गे धोचिया, तू दूध नहीं जाने छी। ए देखी, हमरा मारबै तऽ कह दैत हती हम। तू हमरा मारबी? हाँ। तोरे काज छौ धोचिया, तोरे तखन से जी सब पैर हर गिरै छलो दुनू माय बेटा के, तू पीली हो। कहाँ रखली है हाँ? तू नहीं जाने छी? गे, गे, हाँ? गे। खोल के जरूर तू सब गे, लेली हन। तू सब अहाँ सब जे झगड़ा करै छै हरदम, हमरा में से की है, की है? टाटी वाला, खोती वाला, हेजा वाला, मरकी वाला, टुनकी वाला। तू हाँ? बोल के ना बता चल, ना। दूध तू है सब ले ले हन। नहीं, दूध नहीं। ले ले हन। देखई अब बिलाई पिलकौ की डांग की जोगिन की भूत की बका, अरे अब से हम लागल जान घर में बिलाई पी गेलै, डाइन पी गेलै, जोगिन पी गेलै, कहीं ना तोहर माय पी गेलै। पैसा फाफल है छै, नहीं देखै छियै आ, का? सब बंद कऽ के गेल रहियो ने से घेरल छै से। हे, सब हम तो 5 रुपया वाला पुड़िया बना के चाय पी अपने परसब हम ले ना परसे गाड़ी नहीं देते ना, हम नहीं ले लेब है। कहि तऽ तू अपने से के क्रिया जे नहीं हां, पीलियै। हम अपन छानि के लिए खाइ लेब। ना पीलियै? नहीं। अच्छा, तू ना पीलियै हन? हम कम का हमरा देखा छी दे जो हम पीलिए। तू हां, खुद अपन बाप के क्रिया। हम केला खाइ में कौन जरूरी है? अरे सारा देख क्या ने खेबी? हमरा काम आइ तक हम इतिहास में कहियो क्रिया खाइते नहीं एलियन, आ हम आइ क्रिया खालू। जब ये दोनों नहीं पीलकै, हमर दूध पीलकै के? ओहो, आब पता चललै जे के दूध पीलकै। हैं? ई बुढ़वा मुनसा के काम छै, बम पोता टाटी वाला, फोती वाला, हेजा वाला, मरकी वाला, सरदुआ के ओकरे काम छियै। ई इहे टाटी वाला दूध पीलकै हन। जब ई दुनू नहीं पीलकै, आँय, ओना तऽ घर लगले रहे। ये बुढ़वा मुनसा सातिर छै, ये बुढ़वा मुनसा दूध पी कऽ हेजा वाला आ तब लगा देने हेतै फरकी के आ चलि गेल हेतै। कनिया, फायदा भेला? हाँ हाँ, आ दूध जब पी कऽ पेट में रोग केलियै से नहीं भेल? आ दूध नहीं नहीं, एना बजै छै जेना पते नहि किछु छै। कथी ला झूठ बजै छ? आँय, अरे एक ठोप तऽ दूध हमरा पियै ला देबे नहि केला। आँय मङ्गैत रहि गेल जे देह फक फक करैए, 4टा गारि पढ़लह। आँय तऽ हम एको बेर किछु कहलियह? प्रेशर आ गया रे बदर पर। हमरा ई त अंग्रेजी तू अब पढ़ाइबे नहीं कर। जब वो मौगी नहीं पिलकै त तोरे काम छे सारा दुआरी फरकी खोल के दूध पी के बहाना बना के लिए नहीं हैं? बहाना बना के कन्या लिए। जे शपथ खिया, जे शपथ खिया। शपथ हाँ। शपथ त तोरा मांगल छौ। शपथ त तोरा मांगल हमरा छौ सारा दू दुआ। हमरा 2 गो बेटा छ। आँय आ बेटा जे छै बड्ड प्रिय होइ छै ककरो। तू बेटा शपथ खिया ल। रे टाटी वाला, किया ने बेटा शपथ खेबी? ताकि बेटा मर जेतै त हमर दूध पीनाइ बंद भ जेतै त तोरा करे ठंडे तो तोरा करे ठंडे तो कलिया। तोरा करे ठंडे तोरे बाजार फस परुआ। जे शपथ आँय? जनथी दिन के दीनानाथ हमरा आँखि दुनू बैसा देत, हमरा विकलांग बना देत, आ हम नहि पिलिया अपन शपथ। तो नहीं पीले सारा धुआ, ओ मौगिया नहीं पिलकै, ओ छौरा नहीं पिलकै त हमर दूध पिलकै के? हमर दूध पिलकै के? बिलाइ तिलाइ पी गेला तऽ बिलाइ पी हम गेलै। नहि पिलियै जे कोई शपथ बात खिया। नहीं, जे कोई शपथ बात खिया। नहीं, कोई बात नहीं है ना। जब तू सब नहीं पीली सारा धुआ पी के कहै छी नहीं पीली त पेट में कारण कचली कऽ देबौ। हम दुनू बेटा के शपथ खाइ छी हम। फेर कहै छै, फेर कहै छै, फेर कहै छै बेटा के शपथ, फेर कहै छै बेटा के शपथ। भाग सारा धुआ, भाग भाग भाग। नहि देबौ खाइ ला। नहीं, नहीं देबौ, नहीं देबौ। दूध पी लेने हेतै अपने आँय? आ हमर नाम लगबैया जे हम दूध पी लेलियै। नीक नहि हेतै तोरा, जते मारै छ ने। आ एक दिन हाथमे जे छै से लकवा मारि देतह। हँ, जाइ छी। तोरे मारतौ लकवा, तोरे मारतौ टीबी, पेट में रोग धऽ लेतौ पर रोग भऽ जेतौ रे सारा धुआ सब हेजा वाला मरकी वाला सब। बाप रे बाप रे, एक सेर दूध की लै छी, काल लै छी हम घर में जे काल लै छी। आँय, नजर गड़ेने रहै तीनू के तीनू ओहि दूध पर। आब तीनू कहै छै हम नहि तऽ हम। आँय, बिलाइयो जाय वाला तऽ रास्ता नहि रहै। कोई बात नहीं, कोई बात नहीं। कहै छै से दिन के चोर एक दिन जरूरे धराइ छै। जब ई बुढ़वा नहि पिलकै, ई मौगी नहि पिलकै, ओ छौड़ा नहि पिलकै तऽ कोई भी पीने हो एक न एक दिन धरेबे टा करतै। आइ हम ओ चीज देखिए कर रहबै और चोरके पकड़िए कर रहबै। जाइ छियै फेर ओहिठाम दूध रखै लए, फेर रखै लए जाइ छियै। दूध गरम कऽ देलियै, राखि दै छियै आइ। लेकिन हमरा देखैके छै छुपि कऽ जे कोन बन बिलड़ा दूध पियै छै कि बन बिलड़ी पियै छै, से आइए हमरा छुपि कऽ पकड़ैके छै चोरके। कोई बात नहीं, कोई बात नहीं, पकड़ल चोर तऽ अइबे टा करत। एते कालसँ छुपल रहलियै, कोइ नहि गेटके खोललकै। बुझाइ छै आइ हमर दूध बचले हेतै। दूध नहि पियै छी तऽ हमरा लगैए कि देह तिलबिल तिलबिल करैत रहैए। जाइ छियै ढारि कऽ पी लै लए। अरे बाप, ओह, ई दूध गैप भेल जा रहल छै और पाइप लागल छै। देखिए तऽ ई कोन बिलार पियै छै कि बिलड़ी। हाँ, ये तऽ धरैते चोर, लेकिन हाँ, आइ तोड़ि देबै रग। अरे बाप रे, ई दूध त काइलो से भी जोर है आ मीठ से त एकदम मन गदगद है। आ बाप रे। अरे बा, हम तऽ कहिए बिलड़ा पियत हेतै या बिलड़ी, लेकिन हमरा की पता ई बिलड़ी के जनमल बनो बिलार पियै छै दूध। रे बनो पता, सब दिन के पिलहा दूध तऽ तरह हम बोकरा देबो। अरे बाप रे। सारा अरे बाप रे बाप। उठ उठ टाटी वाला, उठ एने एने या सारा दूध एने ओने रे। मुँह की छुपबै छी मुँह की? या काल्हि तऽ बड़ी दुनू माय बेटा एकदम से पर बचन दै छली गे मगिया। अरे सारा कथी ले मारै छी? कथी ले हाँ गेल ही काल्हि तऽ तोर बेटा के है हमरा में से किया लड़ै छी? ओ दियौ देखली रे। हाँ। तोरे ला दूध ले छियै रे, तोरे ला दूध ले छियै। भेले पी गेल। हाँ, भेले पी गेल। भेले पी गेल, बचिया के। बचिया, भेले पी गेल। हाँ, भेले पी गेल। ए कथी के झगड़ा छै? ए कथी कथी के झगड़ा छै? भेले पी गेल। की भेलै? हाँ? की भेलै? काल्हि खुना हाँ। हमर दूध जे पी गेलै हाँ। तऽ हम कहियै कि जे हिनकर नाव जे ई पी गेलखिन। पहिले तऽ एकरा दुनू माय बेटाके कहलियै तऽ ई दुनू लड़ऽ लगलै आँय। तब हिनकरा हम मारलियै पिटलियै दशा केलियै जे बुढ़बे पीने हेतै। लेकिन आइ पता चललै जे ओ दूध दूध कोन बिलार पियै छै। बिलाइ पी गेल सा? बिलाइ ई। पकड़ेला बिलाइ बिलाइ पकड़ेला। हाँ, पकड़ेला ने। आ तखन जे छै से तू हमरा एते बेइज्जत केलक कनिया। बिलाइ ओ बिलाइ है ई छियै सारा धुआ ई हो जाय वाला छी मरसी वाला। ई। हाँ? ई दूध पी। बाबा झूठ पूछ के लगबे ना। हे देखथिन देखथिन बाबू एने। हे हे देखथिन हे देखथिन ई देख रहल छथिन ई पाइप हे एन्ना के लगल छलै आ एने से मुँह धैने छलै आ ओहि कता दूध में के पाइप डुबैने छै आ एही कता से शुरू गेलै सबटा दूध आइयो। ई हाँ? की केलही रे? ओ बाबा देखा तू नहीं मारिया, तू एक बेर मारने चला तो पैंट भी आगे चल चलिए। होय के देने छै मुत्तो मुत्ता देबो। छोड़ि दह कनि धिया पुता छै तै लऽ कऽ कहल। गलती करल ते की गलती है? तोरे ना चोर बना जन्मा के धैने छै तोरे ना। तो हम नहीं करल की तोरे ना अपन तने दूध के धोल हो। धोल त की धोल देखै छै हमर बेटा इशारा पर चलै छै। झगड़ा नहि करब। काहे जन्म ए, तो सब- से तोड़ ए, तोड़ देबो धोती। ई कोन काज करै छी तू रे? बाबा देखा हम देखलिए चीख के कहियो नहीं दूध पीने चलिए लाइफ में, बच्चा से जिया से जन्म लेलिए वही से दूधे नहीं पीलिए, त आइ देखलिए चीख के एहन स्वादिष्ट है दूध में, काल्हिो पीलिए आइयो पीलिए। पीबही कतऽ से? बाप गजरिया भंगरिया जे छौ से बहुत पता तऽ कमा के सब गजब अच्छा, गलती छोड़ी गलती उड़बै छै। गलती मान। आँय? चाची गोर लगै छी आइ के बाद नहीं पीब। हाँ, अच्छा आब नहीं पीता आब नहीं पीता जा जा। अब बाप रे। जा कनिया एना जे गुहा गिंजन करै छ समाजके लोक ताली बजबै छ ई सब बात नहि कतहु बजिह। तोरे नाम हँसारत है तऽ हमरे नाम हँसारत है हम तो बुझ- हमरा नहि दिह बुझला ना। नहीं बाबूजी हमरा आब पता चलि गेलै जे हम एक सेर दूध की पियै छियै सबके नजर में गड़ि गेलै। हम आब दूध औटले गोरबा ओहिठाम से मंगेबै आ ओहे ठाम देतै हमरा नापिका तखनी हम ढारे ठरे ठरे पी जेबै झगड़े खत्म। ठीक छै जे मन में हेतऽ से करिह। झगड़े- छौड़ा दुनू के बजबै छियै आ तोरा दुनू के हम भीने कऽ दै छियै। ए त त बाबूजी सोने में सुगंध। हाँ, हाँ, हाँ। हम त ओहि के इंतजार कहिया से नहीं करै हाँ, छलियै तऽ हम तोरा लेकिन दू- हमरा मुंह के बात ई छीन हाँ, लेलकै तोरा पट दुनू के हम से। भीने कऽ दै हाँ, छियै। ई कथी ला मारा काल्हि पीटी करथिन करबै? से अखन कऽ देथिन ना। एकदम कऽ अखन देबऽ। कऽ देथिन। हम आइए छौड़ा के फोन हाँ, करै छियै। करथिन। आ जब बनऽ वाला नहि छौ बौआ जल्दी आ। हाँ। हाँ, आब नहि बनऽ वाला बनैये वाला नहि छै केना रहतै बनै लोक सब हँसैया हमरा सौंसे। किया नहीं हंसते हैं? हाँ। खटै ला हम रहियै खाय ला कोई और रहतै आ खेते घरे बाधे जब हम खटै छियै तऽ एक सेर दूध हम नहि पीबै तऽ कमेबै कतऽ से? कमाइ ला ललही के घून धैले रहै छै कमाइ बेर में ललही गरौआ लगा के पड़ल रहै छै आ आइ तऽ दूध पियै ला दूध पियै ला। ई बुढ़वा जे अगर एहि बेर अनठैल के बहुत पोता तऽ टांग पकड़ि के टांग घिसरी देबै नीक जकाँ जे नीक जकाँ देबै नहीं काल्हि के काल्हि बँटवारा केलकै तऽ देखा देबै।